खो खा ले ले खो कूद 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 खा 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 कूद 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 ले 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 आ ले खा खा ले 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 खा कूद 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 खाओ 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 कूद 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 कहाँ जावल छु ना खाओ खाओ ले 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 खा ना गे खा खा ना खा ना खा ना बाप रे बाप भनसा भात छुए छै जबरदस्ती घर में घुस के खाना खाइ छलै जबरदस्ती जबरदस्ती खाइ छलै जबरदस्ती जबरदस्ती खाइ छलै जबरदस्ती जबरदस्ती हाँ? बेटा पकड़ तू एकरा पकड़ हम हम खिबे खो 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 कूद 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 आयो आ आ आ आ हा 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 खा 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 ले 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 खो ना खो ना खो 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 कूद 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 खो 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 कूद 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 आ हा आयो खो ना खो ना खो ना खो ले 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 खो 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 ना एना नहीं खतै एना खतै ले ले खा ना रोटी मजबूत है ना तें तो नहीं टूटे है बूढ़ भऽ गेलै दांत थौ थवा थवा भऽ गेल एते एकरा समझाबै छी एते समझाबै छी तोरा के समझ में नहीं आबै छै समझ में नहीं आबै छै एक तऽ कहाँ से तू मैं हमरा एहन कपार में तू साइट देला जब बुझले कि बेटा पुलिस वाला है तब जाके केहन कहा के उठा के तू ला देली की करबै गलती ककरो से एक बेर भइए जाइ छै एकरा बात से समझाबी ना मन फका फकर करैया बात से समझे वाली हो बात से समझे वाली हो ये अर्थ अखना दिमाग में घुसलाओ कि नहीं घुसलाओ ए दिमाग में घुसलाओ आ कहबै ना बा भाई के कहबै ना हाँ हमरा 1 लाख के पलंग जे साकार नहीं रहा से चाही ई नहीं चाही हमरा अंडी के पलंग सरला वाला कह दिया हूँ उठा जल्दी उठ मैं जाइ छी हमरा ड्यूटी के लेट भऽ रहल है। हाँ ड्यूटी में कोनो कम्प्रोमाइज ना जा बेटा जब तक नहीं देतो ने तब तक तू एनाहिते धोलाई करत रही है हम थक जेबै तऽ तो छै ने कोनो बात नहि छै नहि देतै एकरा तऽ मसाज कऽ कऽ के हम रखबै मसाज कऽ कऽ के ए मकिया जल्दी फोन कर आ पाइ आ पलंग कही जल्दी लऽ के अतौ हो जाइ बाप छै रे बाप देखै छै कहीं फेरो देखो यौ की भेल भौजी कथी हेतै से कहू ने माने पैसा जे लेलियै से अहाँ भूलि गेलियै नहि ना? भूलिए के ना लेने छी तऽ देबे करब कि आब यादे है नेने छियै याद या तऽ कहिया हम मरि जेबै तब देबै हमरा घर भौजी के एहन कते क्या बात है दिक्कत अहाँ छै, आबिए से कहू मरबै पहिले देबे करब पैसा देखियौ हँसि हँसि कऽ बात नहि एहन बाजू हमरा घरमे की स्थिति बीत अहाँके काम भऽ गेल अपन तऽ आब बिसरि गेलियै अहाँ हमरा काम बेरमे अहाँ आइ काल्हि आइ काल्हि खेप खेपा करै छियै हम से सब नहि चाहै छी हमरा सामने पैसा लऽ कऽ चाही देखियौ बुझलियै भौजी एखन दिक्कत हमरो घरमे चले बुझलियै कनि मजबूरी हमरो बुझियौ पैसा जे 1-2 सप्ताहमे देब ओना हम कहनी रहियै अपनो परिवारोके कहलियै कि ओकर जे लेलियै से कनि सोचियौ कहलकै आगे अभी जरूरी छलै दऽ देलियै पैसा ककरो बुझलियै दोसर कोइके दऽ देलियै अहाँके कनिया जाइ छी पाइ लऽ के जाबै रहए मीठी मीठी आवाज निकालए आब जे जाइ छी तऽ हमरा चेहरो नहि देखऽ दैया छाहो नहि देखऽ अहूँ नहि देखऽ दू रास्ता पेड़ा देख लेली ओकरा तऽ तऽ कहि देलियै तबियते अहाँ। खराब है ये भौजी कते दिन से बुझलियै बुझलियै तबियत खराब है तऽ लोक जकर पाइ लै छै तकर नहि दै छै अपन काज करै छै दऽ देब, दऽ जहाँ देब, से होइए बुझलियै, तहाँ से हल्ला हमर नहि पाइ करू। लऽ कऽ दिअ कहाँ से अंगना में मंगल के मैया ये मंगल के माँ क्या छी हम छी घंटी काका हाँ की कहथुन अरे कहब कथी जे कहब से तऽ अहाँके सभटा बुझले अछि हँ एकटा कहू बेटा पुलिसमे अछि आँय समाजके कानूनके रक्षक आ रक्षकके घरमे जे भक्षक वाला काज हेतै ई शोभा दैया की बजै आँय? छथिन पुतोहके जे हूँ मारै छियै ई अहाँके शोभा दैया आँय ओ बेटी गलती करै छै तऽ माय नहि मारै छै हँ एकदम मारै छै नहि मारै किया छै। मारतै बेटी गलती करतै तऽ तऽ मारतै ओहिना बुझथुन कि अपन बेटी रहै छै या किछु कनि बड़के गलती करै छै तऽ मायके बुझाइ छै बड़का गलती कऽ लेलक तऽ ओकरा ओकरो साथ गधाके मार मारै छै हँ। आ ई तऽ दोसर घर से आयल छै तऽ ई तऽ गलतिए पर गलती करैत हेतै अच्छा एहिना अच्छा बुझथुन आ, दोसर घरसँ जे आबै छै हँ। तऽ से तऽ अहूँ जे एहि घरमे एलियै मंगला के पापा के संगे तऽ अहूँ गलतिए पर गलती कऽ रहल छियै फालतू नहीं बाजत ए, फालतू ओहि नहि। जाहि समय में लोग पाई लड़का दऽ के बेटी के बियाह करै यदि लऽ के बियाह करै छलैया हाँ। ताहि बेर में हमर बाप 25,000 रुपया गिन के तऽ हमर बियाह कैले है। अच्छा। फालतू नहीं बजी हतै गांव में ककरो नहीं 25,000 रुपया मिलल होतै दहेज जते हमरा घर वाला के भेट गेल। आ नहीं देते तऽ की करते ओकरा चारि न चुटकी तऽ के न तऽ मारतै मनसा से चार ए। 400 रुपया लऽ लै छलियै, 500 रुपया लऽ लै छलियै तऽ अपना बेटी के दऽ दै ए, छलियै। हम नहीं बुझले छी। सुधरि जाओ। आ, कथी ए। सुधरू? की सुधरू? आ नहीं हाँ? तऽ ककरो बेटो भानस ए सुनू ना हाँ, कथी? हमर कनी गप सुनू हाँ, ना की सुनू? बेटा जे अहाँ की? कानून के रक्षक है हाँ, छिते छी, रहबे करतै। हाँ तो ओकरो रहबे बुझल करतै। है ए, की बुझल छी? आ कि घरेलू हाँ। हिंसा अधिनियम में ई आ सब कते अहाँ- साल के जेल सुनू, होता सुनू, है ई हाँ, ज्ञान ककरो समझे देबै। ना। हमरा नहीं देब। ई सब अहाँ संगी सब पर छी। सब निकल ई जाएगा। सब अहाँ संगी ये सब पर छी। कहलकै हमरा नहीं जे- समझायब। भगवान तऽ दूर दूर कैला तऽ मुँहे में हम मुँह देबै। ए, ए, मुँहे के ए, तोरा पोता कथी रे। होता है कि हाँ? हमरा बेटा पुलिस में है हाँ, हैं? हम ए, फलां समाज जगह बड़का छियै। पुलिस हमर है। बेटा पुलिस में छी। ककरो 5 गो बेटा नहीं काज वाला होते हमर एक ए आदत एक सुधार टाका ले भी। सुधार ले भाग दे देलियो आना हा। तऽ आ नहीं अपना तऽ समाज घुस पढ़ि देतौ ना तऽ बेटा के नौकरियो देतौ समाज तऽ अपना कहियो ले। चूल्ही में हगा हाँ। बाटे हमरा से। हाँ तऽ एतौ समाज हगैला अपना थाली में एतौ हगा हगैला बाटे हमरा से। कहलकै जे भाग अब आना तऽ मार बहुत यही ने तू पोता। अब हाँ अब देख, समाज समाज भी इज्जत आउ उतार देबौ, इज्जत। आ तोरा बेटा के नौकरी तऽ चुटकी में खा ए, लेबो चूल्हे वाला खा लेबो हाथ में मोड़ देबो, से एना खाइ के छियौ। खा लेबो। हमरा बेटा के बारे में किछो बतबे रे बोहक पोता साथ गेलौ तोरा खाय बेटा ना। के नौकरी सात हाँ, दिन खा के आ तू तोरा जेबे मुँह- ठेल ओ, हाँ, कहे से। हाँ, रह, आ नहीं भेटतौ बेल ना, ई ककरो और झांका यही हमर बेटा खुदे पुलिस वाला छी भगाना तो हम हमरा घर में घुस के पंचायती करे ले हां करेजा पर बैस के हम छुल छुल मुता देबो। यौ इंस्पेक्टर साहब। हाँ हाँ। की हाल चाल बढ़िया छियै? ठीक है, अपन कहियो। आयो घर के बगल तक सुना हल्ला सुनलहुँ अंगना में। कथी के? आँय? अहाँ तऽ अथी छियै ने, पुलिस छियै ने? हाँ, देखाई नहीं दऽ रहल हाँ, है। पुलिस है हमरा इंस्पेक्टर कहलहुँ, सॉरी हमरा गलती भऽ गेल। हाँ, हाँ। कहै के मतलब अहाँ जे शादी विवाह कऽ के लेलियै, अहाँ तऽ रक्षा छियै ने कानून के, हम्म। आ पत्नी के मारपीट करै छियै अहाँ, जे ई बात ठीक भेल? मारबै पीटबै किया नहि? किया मारबै पीटबै? जे दान दहेज के बात केने रहे, जे सामान के बात केने रहे, तऽ नहि देते तऽ नहि मारिए पिटिया। अहाँ जे मुंह से बाजै छियै ई शोभा दे अहाँके? कानून के रक्षक भऽ के अहाँ जे ई बात बाजबै। हम कानून के रक्षक छियै कि हमरा नहि मन करे खाय के, हमरा नहि मन करे लै के, तऽ लेके- हमरा नहि मन करे कमाई के। दहेज लेबै अहाँ? आँय, तऽ लेबै तऽ किया नहि? कानून के सख्त खिलाफ है अहाँके। कोन खिलाफ है? केना नहि खिलाफ है? केना खिलाफ है? आँय, ओना मारबै अहाँ? हमर मर्जी, हम लेबै जे मन होतै से करबै। अहाँके अहूँ फँसि जायब अहाँके। कानून सिर्फ पुलिस छी तऽ किताबे पुलिस तक छियै। है, बुझलियै? हाँ, गांव घर में कानून नहीं है। चलू चलू, अगर कोनो तरहके बात केहन रहल- केहन आदमी एमएलए एमपी सब दान दहेज चलू लै, ना। हम तऽ एकदम पुलिस इंस्पेक्टर छी। ये कोनो घटना हेतै ने तऽ अहूँ जेल चलि जायब। सुनत सुनत हिनके खोजै छलियन। ओ हम तऽ काज में लागल छलियै, हमहूँ अहीं के खोजै छलियै। हमरे खोजै छलखिन? हाँ। तऽ की काज छलन से कहू। देखू, सबके घर में चुगली चपाटी करै छी तऽ बड नीक, गांव के रौनक चरखा छी तऽ बड नीक, लेकिन हमरा घर में ना दखल अंदाजी नहीं करब। देख तू, कियाकि हमरा हिनका घर वाला हिनका के से रौनक चरखा सुनू, नहि छियै, सुनू, अपना रौनक हमरा चरखा घर वाला के जहाँ से छोड़ि कहलियै, देलक तऽ दोसर से अकेले। ओ, बुझलखिन? हाँ, हमर से, हाँ, हमर तऽ से, मुँह में ढोरा कहै के छै लऽ कऽ ना। बैठल छै तऽ भाषण कहै करै छै छै ना। खाली, कहै छै जे फेर कह दै छै बुढ़ारी में घी डाल के नाम लेलियै, बुढ़ारी ससारा में घी डाली लगबै। करबे करै छै तऽ कहबो ना, से कह ना पहिले, एहन छी हमरा तब ने लोक ये कहै छै। अपन भाता आँय? भऽ गेलै तऽ हमरा बुढ़वा के? भाता पर गुंजाइश करै बुढ़वा छै। भाता तऽ से के हाँ? छोड़ के आली, हम से बुढ़वा नहि भाता केली, से? तऽ से केली, से छोड़ देलको तऽ से केली। आ बेटा, बता। पुतोह के जे दहेज ले मारै छी, हमरा घर वाला सब करबे पुतोह के करतौ, दशा से करै कह छथिन, ने पहिले। पुतोह के दशा करै दशा तऽ करै छी तऽ नहि छिनरी करतौ, मौगी, छिनरी तऽ तू भागना छे तऽ ने, पत्थर सतभक्तरी तऽ तू मौका छे, के गे। बड़ा करबी तऽ तू छे, तोरा से बारह गो भतारी रखतौ बारह तोरा गो भतार माटी तऽ में। तोरा आ छौ, हमरा से कहतौ। घिन उंगरी पर घिन जे हमरा घिन जकाँ छौ, भऽ से जेबै पहिले तऽ तर कहि ने। जाबे। अपना हमरा के जकाँ भऽ जेबै हम तऽ तऽ तर पेड़ धऽ जाबे। कऽ फेंक देबौ, हमरा से घर के माटर के नहि बाजल रहियै। कहबो नहि, हमरा हम घर के माटर के नहि बाजल रहियै। नहि तऽ किया बुढ़वा नहि मर्दा बाजल के सुता देबौ छी मुसमतिया तोरा। क्या बुढ़वा मर्दा अपने सुति रहियै। बाप रे। की भेला हो बाबा? रे बौआ। हाँ। कोई कतबो बड़का पोस्ट पर छै, हम्म। लेकिन समाज से बढ़ि कऽ तऽ नहि छै पोस्ट। नहि। आँय? भेला की? हम कहै छियै, मंगला जे छै पुलिस में छै। हाँ, है। बड़का खुशी भेलै हम्म। जे गाम के कोई इंस्पेक्टर भेलै, गाम कते के पढ़ि पढ़ि के, हाँ, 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 बनलै। नाम भेलै। हम्म। बेटा के जे बियाह केलकै ओ मौगी ललिया, हाँ, हाँ। कहाँ दन दहेज के लेल किछु बाकी रहि गेल हेतै। सब चाहै छै ने हमर जमाय जे छै से बड़का पोस्ट पर हुए, गछने नहि ओ ई हेतै। ललिया मंगला के माय के बात कर छ। हाँ, हाँ। ए, खत्म औरत है उ। ए की कहियो, पाइ के लेल जे छै दहेज किछु बाकी रहि गेल छै, एको दशा बाकी नहि रखने छै। से हम जे गेलियै ओकरा दरवाजा पर, से तऽ बाप रे बाप जेना होइ कि एसपी के छै कि डीआईजी के माय बाजि रहल छै। गाड़ियो देने होता खूब। बड गारि पड़लक। परसू हमर माय गेल छलै, हमरा माय के तऽ उधेन देलक गाड़ी से। जाइ छी हमर ओकरा केना घर नहि जाइ छी। हाँ तऽ बेसी दिन चलतै नहि। हाँ। बेटा के नौकरी तऽ हम खाइए जेबै आ तोहो सब नौजवान छी ना, गाम के व्यवस्था यदि खराब भऽ जेतै तऽ गाम पर असर पड़तै ने रौ? पड़तै ने तऽ। आँय? तो सब जते आदमी छै ने नवजुवक सब तैयार रहिए। हम तऽ लगले छी ओकरा घर पर। लगले छी ना? हाँ। हाँ तऽ हमहूँ सबके जुटबै छी आ एकर नौकरी साल के खाइए जाके छै। पूरा भरास निकालि हाँ, दैके है। ई पूरे गांव में हल्ला कऽ देने है सब दिसन से सब है। कहाँ के लगे, कहाँ के लगे? एक बात बता, तोरा जे घर में कुटाई करै छियौ तऽ बाहर में सबके खीरे नहि घोरै छी, नौता देने घोरै छी हे? हम कतऽ जाइ छी? आँय? हम जाइ छी नौता। हम ड्यूटी पर जाइ छली तऽ उ मर्दाबा जे बोरा है से हमरा कहै छल जे एना एना पुलिस वाला भऽ के एना पुलिस वाला के नहि शौक होइ है जे दान दहेज लू। आँय गे? हम केकरा गेली कहै? केकरा गेली कहै? केकरा गेली तू कह? केना गाँव में सबके पता चले? केना हल्ला भेलै गे? केना हल्ला भेलै? अब की जाने? ओ हो हो, जब तक तू पादली ने तऽ गाँव के लोग केना सुन ले? केना सुन ले? केना सुन ले? हाँ? केना सुन ले? के कहे गेलै? के कहे गेलै गाँव में? हम की जाने गेली कोई। तू नहीं जाने छी गे। सबके जड़ तू ही छी। तू नहीं जाने छी हे। रे की तू नहीं भेलै? जाने छी हे। की भेलै? हैं? ई सौंसे गाँव में एकदम ढिढोरा पीट देने। बाप रे बाप, हमर माता ना तावा जका छिली के मारि जका गरम या। उ मसमती या राणक चरखा जकर अपन बेटा बेटी उड़ल फिरैया से हमरा की कहैया जे करै छथिन से गलती। तोरा बाप से अलगे करबाबै छौ, हमरा से अलगे करबाबै के धुन में लागल है। हमरा 1 लाख बेइज्जत केलक उ मसमतिया। हमरा उ बोरा जे हो से नमगोरहा से हैं? ई सब के हमरा कहै है पर ना। दैत रहला, एगो भातार मरि गेल तऽ दोसर भातार के तऽ हम तऽ बुढ़बो पर करै गुंजाइश करै छियै। तो मसमतिया की करै छै? तू तू कहले हँ गे, तू ओ तू कहबे सबके? हैं? ई अन्ना थोड़े सो करो। बचान तोरा सबसे थोड़ करबाबै छै गे, बाना बाटै छै। आँय? सबसे बढ़िया तक हमेशा जकरा पिछुआरा के गुड़ कौआ न खा से ओझा खाय। हमरा लग, हमरा लग, हमरा लग, हमरा लग। आँय? गई सबसे बढ़िया एकरा हमेशा हमेशा के लिए साफ कर दे। हम दोसर बियाह करो हैं तो पुलिस वाला छियै, दुनिया के दान दहेज देते हमरा। कथी? 4 चक्का गाड़ी देने। ले खत्म कर सब दिन के ओझ झोल। तैयार हो जो, तैयार भ जेलो ऊपर जाइले। गोर तू हमर केला गोर लगते गोर लाग के कोई फायदा नहीं। जब चाय चाय भइए गेलै, सीताराम सीताराम भइए गेल तऽ कीर्तनो भऽ जाय। अब ऊपर में जाके गोर लगी।